अरे एनाहिते रहो ना भैया, हमरा एनाहिते रे मारने नहीं बच। हाँ के बहिन, ई पेठुल्ला के ओते समझेलहुँ बुझेलहुँ तैयो नहि समझल। आ ई फेर तोरा मारि देलकौ। बहिन, केना केना तोरा मारै छौ, केना तू एहि मनसा के मार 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 दाबा के। भैया, हमरा कते मोट के चेला लगल छल मारने। हाँ तऽ चेला उठा आ मार एकरा, चेला उठा के मार। ना हंसी के अबै छै घर वाला के मारै ले तऽ दोसर नहि सिखतै ओना। की कहलियै? ना सिखबै छै बहिन के घर वाला के मारै ले बहिन के। हाँ। तऽ दोसर नहि सिखतै ओना। दोसर सिखतै से तऽ सही बात कहलियै। भैया, ऐसे नहीं माने से तो हमर एक शर्त छ। कौन सा? कौन? अगर का हाथ पसार दे, हम थूक देबे चटते। या या, एकदम सही बात। हाथ पसार, हाथ पसार हमर बहिन। थूक दो तऽ हम चटबै तऽ दोसर सिखतै कि नहि सिखतै? घर वाला चटतै तऽ। से तऽ सही बात कहलकै लेमहनमा। एना में तऽ ई वीडियो देख के हमरो बहुत सीख जेतै आ हमरो से एनाहिते थूक चटका। नहि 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 बहिन, ई ई ई बात नहीं ठीक भेलो। अपना सै के थूक नहीं चटाई। भैया, तऽ कोनो सजा एकरा मिले के चाही कि ने? जरूर मिलतै, जरूर मिलतै। एगो बात कहू, आइ तारीख के बाद हमरा बहिन के मारबो करबै? नहि, नहि मारबै। औरत के ऊपर हाथो उठेबै? नहि उठेबै आब औरत के। औरत घर के लक्ष्मी होइ छै, बुझलियै कि नहि? से तऽ लक्ष्मी होइ छै। ओकरा नहि ने मारबै पिटबै आब? नहि। कान पकड़ के उठ बैठ करू तब ये। हाँ, कान पकड़ के उठ बैठ करू। भैया, ई उठ बैठ करते, हम गिनबै हम। हाँ हाँ, तू गिन गिन। उठ बैठ करू, उठ बैठ करू। 1, 2, 3 भैया, और बाकी 2 और बाकी। 2 बेर आओ। 4, 5। आदत छूटल? हँ। आब नहि ने हमरा बहिन पर हाथ उठेबै? आ आइ के बाद से हाथ उठेबै तब की करब अहाँके? तब एहिसँ बेसी सजा हेतै। ऐसे बेसी सजा हेतै ने? हँ। तऽ देख लिअ, आइ तारीख के बाद हमरा बहिन पर हाथ नहि उठायब। हमर बहिन कानैत हुए हमरा गाँव नहि जाय, बुझि गेलियै कि नहि? जल्दी। तऽ समझ लेब, कान खोलि लेब, दिमागमे भुस्सा कसल है से भुस्साके सोझे साइड कऽ देबै, बुझलियै? चलू। ठीक छै। चलै छी। आ हे, औरत के ऊपर कखनो हाथ नहि उठाबी, बुझलियै? औरत घरके लक्ष्मी होइ छै। ओकरा जे मारबै पिटबै, अगर जे छोड़िके अहाँके चलि जायत आँय, तऽ कते बड़का फाँको फाँकमे पड़ि जेबै आँय। कोनो अहाँ स्वस्थ साथ छी यौ आँय? नमगर पोरगर छी, हाइटके बहुत छी। कर नीक जकाँ हमरा बहिनके रखबै तब ने घर बसत यौ। ठीक छै, रखबै नीक जे। लोक आगे बढ़ैके लिए सोचैया, अहाँ तऽ आओर पाछिए गिरैके लिए सोचै छी। नशा जे करबै, एनामे बर्बाद भऽ जेबै कि नहि? नहि करबै जल्दी। नहि ने करबै? नहि। जाउ जाउ, ओरिया के रहू दाइ। हाँ भैया। चलै छियै। भैया। चलै छियै। आब बढ़िआँ से सजा दऽ देलियै, नीके रह। भैया का तू खाना न बना दे छियै। आब नहि खेबो, देखा ले नहि थाकल मारल हम पहुँचबे कयल छली कि तू ओतबा देरमे पीठे पर चलि एला। चलै छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै केहन केहन मर्दाबा होइ छै यौ। आँय बुझियौ तऽ, औरतके ऊपर हाथ उठबैके चाही? औरत तऽ घरके लक्ष्मी होइ छै आ तकरा ऊपर हाथ उठेबै, कहियो आगेके ओर बढ़बै? कहियो ने आगेके ओर बढ़बै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर नमहरमा केलखुन हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। नहि तऽ कहियो विकास नहि कऽ सकै छी, घरमे भवंश नहि हैत, बुझि गेलियै? तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती नमहनमा केलक।